हमरा बेटी के देख के लोक ओहिना अंगुरी बतबैया आ कहैया। कनि सामने में कोई पकड़ा जाओ ना चीर कने धऽ देली तऽ फेन की। आइया काथी हमरा बेटी के देख के हम ओना कैला बजैत रहै छियै? के कहला? हमर बेटी कहलक जखने छौरी घर से निकले तऽ दूसर के कोन जरूरी, आने माने बाजा के कोन जरूरी। देखू हम कतौ कथू बाजल नहीं छियै, झूठे के अफवाह नहीं फैलाओ। के हम फैलबै छी? हम फैलबै छी? बाटल भाई पड़ोसिया दाखिल, अहाँ जब बटा गेल छी दियाद रही पाद रही, हमरा से मतलब नहीं। अहाँ से कोन मतलब हमरा? तऽ हमरा बेटी के टोका वाला के। हम कहिया टोकली? हमरा हमरा मुंह पर पूर्वासाय करा देबै? कथी लए ने पूर्वासात करबै? यहाँ तऽ वएह करै छी, कतौ घाव कऽ दे पूर्वासात में लागि जाइ छी। देखू भौजी छियै ताहि दुआरे छोड़ दै छी। कथी के भौजी? कथी के भौजी? सत्य हमू ने मानै छी भौजी यहाँ अहाँके। यहाँ देर के पद लगा के मोचर नहीं हम ए करै छी। मौगी बेसी माथा हाँ। पर चढ़ तांडव नहीं कर। देखबा अखिन के कपार हम काथी झाड़ि देखबै, देब। काथी? बुझलियै गर्मी पहिले से हमरा हाँ तऽ गर्मी के बुताइयो देब। बुते भाई हमरा सने लागू हगना हम कह दै छी अहू अहाँके। ने लागू कलकतिया वाली हमरा से। हाँ, हमरा बेटी के रास्ता पेड़ा कुछो नहीं टोक सकै छी। अहाँके कहिया के टोकब? आइ नर ने जर पेट फुला दिया। ओहन नहीं हमरा बने के या। ए काका शांत हो, काकी शांत हो। काका तोरा कनिको शर्म विचार न हो? देख बौआ एकरा बेटी के बारे में हम कतो कथू नहीं बाजल छियै आ ई मौगी ओहि के लागि हमरा से लड़े गाड़ पड़े। रास्ता घेर के ओकरा हम अतार के जिसकाबै कैला। हम आगे कैला आइ जिसकाबै? ओकरा यहाँ अतार के देखू, कहबै। अरे, उठा के बात नहीं करू। देखू, ऐ, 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 भाई, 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 डेढ़ बीतना चुप रह, मत की हम दूसरा कहीं के। कोन आदमी सब छै? आइ, रास्ता पर झगड़ा करै छै। कोनो बात है त रास्ता से बात करना। है कथी रास्ता के बात? एकरा घर पर थूको फेकला रे जेबै हम। आय एकरा घर पर जे जाय तकर जाय से तो सेनुर मिटा जाय, टिकुली उड़ जाय, ओकरा धिया पुता निर्वंश भ जाय, बुझली? हे मौगी हाँ। जरूरी तो परबो हम ही ने तोरा। कता कता आय साय रहे चल गेलै बौर गेलै भ गेलै, हमरा देवर से नहीं लेना देना। एकटा बात हम हाँ। कहबो तोरा ना एकरा बगैर बनी न हो। केना ने कतबो बनतै करै छै। रे? छाड़ा मारबो मुंह पर। बनतै केना बौआ? देखै छियै हमरा अंगना क्या दिन ने टपे ही। रे एको मिनट नहीं जाबो कि काय दिन जिंदगी में कहियो नहीं तकबो। देखबे करबो ने। कहियो नहीं तकबो। देखबे करबो। जो निकाल। हाँ। जो न जो न घरे कैला झगड़ा कर। जाय छी जर जबान धिया पुता रहे तो वो हमरा मजाक करत हमरा बेटी सामने में। हाँ ओहने के घर में जाए दियाद है अपना घर पर है हम अलगे रह। आ तोरा हाँ। दुनू चूर में चूर रही मिले कते बात रही मिलित? कुछो नहीं मिले, मन सब मन में घूरी घपटी है ओकरा। बूढ़ पुरान भ गेल तेरा सब अक्कल हो। केहन गेला त मोछ वाला येला बड़का मरद बनैया गार्जियन गार्जियन एहन के घर में। कथी भेल काकी? बड़ गरमायल छियै। गरमायल नहि रहू कनिया, हगना जे है से अपना आपके बड़ चतुर चलाक बुझे है। आब तो सब देख लिया, अब गाँव में डंका पीट के कहै छियै कुछ बीत जाय मर कैला नहि जबै हम ओकरा घर पर नहि जबै, ओकरा धुआ धजा नहि हम देखबै। तऽ अहाँके अपने आदमी हेबै नहि? के अपन आदमी अतरी कटैया ताहि दुआरे ओकरा घरे नहि जेबी। हाँ देखब नहीं आके नहीं जाइ छी से बड़े कछि नहीं जेबी, अहाँके जाही पड़त ओकरा घरे। आइ बा, चुप पदनी पद गेल पिठिया लागि गेल केहन बात तो बजै छै? आइ हम डंका पीट के ऐलान करै छियै ओकरा से हम बना लेबै, ओकरा घरे नहि जेबै नहि जेबै नहि ओकरा बिना तऽ अहाँके हाँ, बनबे नहि करत। तऽ तोरा बनै हाँ बड़ मुँह चले हम मारबो अखन देखने मुँह तो तौआ कऽ देबो हम। हाँ भौजी ये मनसा भौजी। हाँ। कथी करै छी? कथी भेल? हमरा कुछो नहीं भेल। उ कलकतिया वाली काकी नहीं हब भर गाँव घूम के कथी कहे मालूम है? कथी? कि हगना घरे थूको फेंकनी जबै। ये का थूको फेंकला नहीं एते हमरा बुढ़बा बेगर, हमरा बेगर तो ओकरा बनबे नहीं करही। कोनो चीज के जरूरी पड़े है त ये कनिया हमरा ई दू ना, ये कनिया हमरा नून दू ना, तेल दू ना, जे चीज घटी से हमरा ओइ ला आबि के ल जाइ है। कहाँ हमरा बिना ओकरा बन जाइ है? देखबै आइ ने काल्हि उ हमरा दूरा पर जरूरे एतै। आ जेहने जाबी ता ढिंढोरा पीट के कही ने गौआ सबके से हमरा ओकरा कोनो लेना देना नहीं हबा, त देखबै जहिया जहिया अइलै नै तहिया हमहूँ ढिंढोरा पिटबै गाँव में। आ ठीक ही होती जाइ छी भौजी त। उनटले हमरे घर के खाइया हमरे बारे में बुराई करिया देखै छियै। My बेबही रे। के छै? या बौआ कह की? आइ गई। हाँ। जेना हम तोर पड़ोसिया रही तेहने बात तू करै छी हमरा जरे। आइ गे तऽ हम तोरा कहलियौ जे बच्चा छै धिया पुता छै तऽ कनि आदर भावसँ कहलियौ कह कह बेटी, तऽ तोरा ओहि लए पड़ोसिया लागि गेलौ। हाँ कह कथी भेलौ कह। तोरा हमरा बात पर नहीं विश्वास होइ छलौ ना, तऽ वएह स्वीटी आयल पूछ ले ओकरा से। कथी गे बौआ? हाँ देवे के है मंथली फीस भी और अथी एग्जाम के फीस भी देवे के है। हाँ। मतलब दुनू के ढौआ एग्जाम वाला अलग आ मंथली वाला अलग। हाँ। धिया गई। आप कथी भेलो महीनो वाला पैसा तू नहीं छी देने आ सालो वाला सेहो। गई पैसा रहते तब न, अखनी तऽ हाथ खाली है। कथी कहै छै जो न कहिए दोसरी साल मिला के दऽ देबै न। तेना थोड़े हुई है। हाँ गई नहीं देता है। नहीं होते एग्जाम ही नहीं देवे देती एकरा। हाँ। अच्छा ठीक है कतौ से ब्याह करै छी बुझला। चल गे। चल गे। जा जा बौआ। कथी यानी सुन कथी कुछो बीत जा वो बंठावा घरे वो बौना घरे नहीं जइहे। हमहू छै कहि देलियै या पूरे गांव में जे बंठावा घरे हम नहीं जेबै, अपना दियाद के घर तेज देलियै। आगे तोरे नहीं पहिले बनतौ। केना ने बनतै? आय पहिले अकेले में कहै छलियै, अखनी पूरे गांव के सबके पता है भऽ गेल जे कलकतिया वाली के हगना के झगड़ा भेलैया, अब कलकतिया वाली हगना घरे नहीं जेतै बुझलै, तहू नहीं जइहे। चल ना गे। जो जो कतौ से तऽ ब्याह करऽ पड़तै ढौआ के गई दैया। कनिया है कनिया कनिया कनिया। हाँ कथी कनिया कनिया करै छियै आँय? ओकरा कहाँ अपना और बेगर बनि जैतै देखै छियै हमहूँ। वे तऽ हमहूँ देखै छी केना बनही। हमरा ओहन दियाद नहि चाही जे हमरा मुँह बाप के बड़ाई करे आ दोसर ला बुराई करे। हटाब छोड़ा ओकर बात। आब बाबू एकटा बात कहू? कहा ना। मगर आइ उ 4 दिन से नहीं आयल है। नहीं आयल है? कहाँ आयल है? रूपा जब 4 दिन से नहीं आयल है तब केना बनतै? ई तऽ इज्जत वाला बात है, उ तऽ हमरा पर पड़ि जेतै। बाबू हाँ अहाँ के इज्जत हमरो इज्जत, हम ओकरा से केना बदला लेबै से उ अहाँ हमरा पर छोड़ि दियौ, टेंशन नहीं करू यहाँ। अच्छा ठीक है कनिया, हम टेंशन कोनो नहीं करबी। बाप रे बाप टेंशन से तऽ कपार फटैया, कथी करू नहीं करू किछु नहीं फुराइयो। हैं 500 रुपया हैं कतैया हैं कय माके भाग जकलो गे के बेटी केकरो पैसा छुटि गेलै। माके मार ये ये दे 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 कलकतिया वाले धर धर काय माके मार ये भैया चलते। ओ बाबा की बात आँय? कतऽ छी आय? कतऽ छियै? कतिया हैया अहाँ के आबि गेली जो हमरा पतो नहि छल। अहाँ कथी कहने छलियै कि अहाँ के घर में थूको फेंके ला नहीं एबै ना? ए कतऽ छियै? सबके सुनै जाय जाओ। ए गौआ घरवा लाज नहीं लगैया आँय? कतऽ छी तू गै? हैया छी। हमरा घरे थूक फेकलक है आ उहे थूक चाटी ला चलि एलै। कथी बाजै छलैया गौआ सब ला? कथी बाजै छलैया? ओकरा बेगर हमरा बड़ बनतै, हमरा नहीं चाही ओहन दियाद। कथी करे ला एलियै? आइ गे माय हमरा समझबी छलियै कि ओकरा दूरा पर नहीं जइहे तऽ कोन लाज एलियै गगै? कनिको शरम नहीं होय तोरा, विचार नहीं होय? कहियो ना हमरा कथी काहे हम ओकरा दूरा पर जइबै एकर भुलकी मार के ना एलियै अखन तऽ लाज नहीं लगलक आय? कहैत रहली नहीं जाइबे फिर भी चली अइली। की बात बड़ा गुमान छल गा आँय? ए मोटकी मगी धुम्मी बड़ गांव में ढिंढोरा पीटै छलीगा कि एकरा बेगर बनि जेतै, तब कैला एली हमरा घर में? चुप चुप बुझै छी अहाँ छल कऽ कऽ हमरा बदललियै पर पैसा रोड पर छिटने छलियै ओहि दुआरे। केहन पैसा के लोभी छियै से बिछने बिछने आबि गेली हमरा घर में? आय एको रति शरम नहीं लगैया? घर में नहीं बाबू, अपना सबके गोर पहले नाक लग रहा लागी। उहे देखलियै ना? तऽ देखलियै कि गोर लगा पैसा उठा ले। हगना चुप रहू चुप रहू हगना, अखनी हम पकड़ा गेल छी ताहि दुआरे कुछो हे बजबै कैला पूरा तऽ सिटी पिटी गया। चल ना। हे काटा आय हमर पैसा लाओ चुपचाप। दही ना। हम बिछलियै रोड। हे लाओ ना। तऽ कथी यहाँ बाबू के छल गा पैसा उ? कनिया आया लू ई पैसा राख लू, नौकर बन के हमरा पैसा उठा के देलियै ने तै के देलियै। अखनो तोरा लाज नहीं होय हौ? चल निकाल ले सर चल ना। आइ दिन से हम छल नहीं करब। जा अपन मुँह के पैसा ल जाऊ ना। हमर बेटी गाय पड़ल। कनिया बाबू देखलिए ना एना क के दुश्मनी साधा पड़े है। हमरा बड़े आयल छली आंख देखावे लागी, देखली केना गोर पर गिरा देलिए। ला पैसा धर, बुझ गेलिए आब तोरो बड़ दिमाग चले है। हाँ।